कते दिन भए गेलै 2 महीना भए गेलै हैं तऽ हमरा धान काटल भए गेलै अखनी धरि विदाइ करबै लए कए बेर गेलै कए बेर फोन भेलै नहि आबैके ना लेलकै हँ आ हमरा धानो काटल भए गेलै टालो लगायल भए गेलै धान उसनिया भए गेलै गोबरके गोर है से पाथल भए गेलै आब तऽ सब काम हमरा सैताइए गेलै आब तऽ नहिए आबै सएह नीक छै जो धानो उसनल भाइए गेलै आ कुटबै लए रहलै फागुनमे कुटेबै ककरा संग बजै छी एते की ककरा मोबाइल तोबाइल में गप करै छी ओहिना बजैत रहल हाफ माइंड जकाँ बजैत रहै छै बहुरिया के क्या महीना भेलो गेला आ ठेकेदारी लेने छी तकर बहुरिया के हम ठेकेदारी तू ने लेने तऽ के लेने छै हम लेने छै हैं धानो काटल भए गेलो लार तार सब भए गेलो बान्हल टाल लगायल धान उसनल गोह गोरहा पाथल आब की करे एतो कहीं नहीं आवेला फोन कए कऽ आ की करिए दोसर बियाह कहिए क्या ले ओकरा एना के बजै छी? एकटा बेटा पुतोह छै तब तऽ तू एना एना करै छी सब दिना दस घरे रहली एमा कड़ुआ बना जोका रहली आब जे छै तोर हमर बोरिया आबै जो तेल सिनूर टिकली लारा रिबन साबुन लै छौ तोरा पैसा खर्चा होइ छौ ना तै खातिर तू आड़ मारै छी ले मारै बहू के पार्टी तऽ लै छी आ करै छी कहाँ एको टबारा बकलेला बुझैए कते बिहार यऽ बुझैमे एकरे सही चढ़ायल हाथ छै मौगीके कनि आबऽ दही ने तब मन ठीक केना जेहो कोइ विदाइ केना एतै ओकरो कोनो दशा नहि राखबै दुआरि पर हम जब एबरी दाइ एलै तऽ अहिना परो साल केना रह तहिना एबरी केलक कनि आबऽ तऽ ओ पहिने हमरा चल ना खाइ ले दिया नहि केने छै हम भनसा बहू के पार्टी में रहै छी जो एतौ ने बहू तऽ कहिए कए कऽ देतौ खाली एबरिए भीन कए देबो हम औरो सनमा के कहलिए रे विदा कए के हमर पठा दे विदा कए के पठा दे आ दौड़ दौड़ ससुराल जाइत नीक लगै छै अहू मौगिया के केहन लगै छै ओहिना बैठल किया ने गेली जाइत रह तऽ की कहलको हम दसे दिनमे चलि एबै माय बेमार छै मायके बजर खसले रहै छै हरदम बेमारी साउसके पकड़ने रहै छै ओकरा माय के लकवा मारि देने छलै हवा लागि गेल रहै तू बुझना देखने रही तब ने तू बुझना छी कहै छी फोन पर बात नहि छै ओहिना हवा घोलाइत रहतो घोलाइत रहतो लहरा छियै लहरा में रहलै ससुरा में रहते भए ने गेला काम नहि रहै हमरा रहै की नहि रहै तऽ एतै ने काम करतै ने हमरा कनिया के एकटा फोन पे एकदिना कहलकै ये हमरो एहिठिना नहि नीक लगै छै लेकिन माय बीमार छै आ बेटी के माय प्यारा होइ छै माय के बेटी प्यारा होइ छै से तोरा ओ बुझल छौ कि लखबा नहि? हवा मारलकै मरि जैतियै ने तऽ दौड़ दौड़ जेबो नहि करितियै ओकर राजकाज होइ छै हमर उजरै छै ई तऽ हम रहियै तब ने समेट कऽ कए लेलियै आब एतौ तऽ मोबाइल देखतौ आ खेतौ आ हमरा से पहलमानी लड़तौ आ चल खाय ले दिए तब आइ इतना बजिया आबि कऽ कतऽ जेबै रे या ने खाय ले दिए ना खाय लए देलक आ पेट बगड़ा ही लगल छै गजब कोना चलि गेल की करबै छै तऽ एकेटा दूटा ने चारिटा एकटा बेटा खाइ लए मांगलकै कोना गेलै नहि गेलै आब खाइयो लए नहि देबै की करबै बेटा छी आ मौगी तऽ एकरा ओतबे धन्धा खैन चनौरा खैन मझौरा की करबै ए रे कोना गेली रे बकलेल हा या भात काटि देने छौ या रे एना माथा गेलै कि एना गेलै एना माथा ई भागले बकलेल हा चल न साँझ तऽ पड़ि गेलै ए ए रे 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 के छी सुरसुरा अंगना जाइ छी हाँ मैया के गोर लागत छी हाँ आ बहिन के छुट्टी भए गेलो सटा ओतऽ धान तान सैता लेली उसैन सुखा कऽ कुटा कऽ ड्राम में ढारि लेली अपन काम सैत लेलह तब बहिन के नेने आयल हमरा दुआरि पर माँ हमर माँओ बीमार छलै आ कथी कहै छै हमरो मन खराब भऽ गेल तोहर छलै, सर्दी लागि गेल। साल में बीमार पड़ते अगहन आबै छै तब आराम पड़ै छौ गहूम के सियान आबै छै तब आराम पड़ै छौ उसनिया रहै छै धान के गोबर करती जे पाथर तब आराम पड़ै छौ गे मैया, हमरा सिखबै छी तोरो तोरा घर में समस्या पड़ै छौ तऽ ओहिना होइ छौ ने कहिया बेराम पड़लियै हमे कहिया रे कहिया कहलियौ नाना या हमरा एकदम नाक से पानि जाइ छलै बोखार लागि गेल छलै तब नहि आबै छलै बड़ मन खराब भए गेलै सबके तब कहलियै एक महीना रहि जो तब ननद जेबो ए हमरा सिखबै छी गवली सबके आब सैत लेना हेतै तऽ हमर बहिन जेतै घरमे खेतै आ मोबाइल चलेतै आ हमरा सब बकठाई करतै। नहि मैया, तै ने। कनि मैयाके हवा लागि गेल रहै ने, तऽ ओहि खातिर ओकरा ऐसे रोका देलियै। कहलियै हम नाना देबो ने तोरा। मायके हवा लागि गेल रहै? हँ। ओहि बेर बापके हवा लगल रहै, अबरी मायके हवा लागि गेल। ओते नहि तमसा ने। नीक भेलो ने? मोन हम खराब। जान लगबा के करेलिए, अपना केलिए। हाँ? की करबै माँ, आब तऽ ओतऽ हमरे छै आ नैहरो हमरे आ ससुरो हमरे, तऽ हमरा तऽ दुनू ठिना देखऽ पड़तै ने। जो अंगना जो, सबटा काम करिए, दौड़ा तोड़ा राखिए, भनसा भात चढ़ाबिए। आयल छौ एकटा चटनमा, सेहो खेतो। जो राखिए, हम जाइ छियै गोर लारै लए। दागे। हाँ। हम जाइ छी चौक पर पान खाइ लए। हेतै, जो। बेसी तरुआ भुजवा नहि करियौ। हेतै जे हेतै। एकटा दालि भात तरकारी आ एकटा चटनी करि लिअ। हेतै, ले। ले, हम आबै छी पान खा कऽ तब। हेतै। काल्हि जेबही कि नहि जेबही? काल्हि चलि जेबो हम। हेतै, चलि जाइ, जो। ले। जो, पान खेने आ चटना। अंगनो घर ओहिनांगे छै, नहि बाहर न के तऽ कथी करियै, बाहर दै छियै। की कर, बुढ़िया असगरे रहै छै अंगना घरमे। अरे बाप रे बाप, एगो कखनी एलौ गा सूरजमुखी गो? ये ने घोलुआ कर लगा अखन के माँ देख। कतऽ गेल रहियै? एते दिना से किया ना आबै छलियै ये? की भेलै ये? हे, माँ देखत ने तऽ ओहो खातिर मंगनी में दूटा बात कहत आ गारि पढ़त। ओए, नहि छै दुआरि पर। घोलुआ कर लग है नहि। बाप रे, कते सुन्दर लगै देखै मे। पहिले सुन्दर नहि लागै छलियै? कते दिना लग जे फोन करै छलियै, किया ने विदा कए कऽ ना आबै छलै ये? माँ बीमार छलै से था नहि अहाँके। अब दैल के आयल रहो? हमर भाय आयल छै। कोना गेलै सार? मारबै हम। चौक दिशा गेलै पान खाय लए। कोन चौक पर? अपन गाम में कोन चौक छै, राजविराज गेलै। अरे बाप रे, कने हंस का कहू, कने कैस का कहू। कनो से देख लेबै ने तब बुझतै कने। आ भए गेलो अखनीसँ, भए गेलो यात्रा अखनीसँ। कुट्टी नहि काटल छै, सेटा माल जाल टुक टुक ताकै छै, लाइ छुछे छै। हाँ, जो कुट्टी काट गया। आब अखनी से एतबे टाल माल भए गेलै, सब काम छोड़ि कऽ भए गेलै। मेहमान आयल छै, सार आयल छै हमर। कनि जे छै से कोबी के फुलुकी बना दिअ, बुझली? तकर टेंशन पकड़ा। थोड़े छौ। जो ने कुटी, जो ने कुटी दिहे लाइन मका रे अछुआ रे द बख लेलहा। एना सुना ना। हाँ। हमे जाइ छियै कनि बाड़ीमे कोबी तोबी हेतै सेटा तोड़ि लेबै, मरचाइ तरचाइ लए कऽ आबै छै। चल तऽ कैसे बाहर स्वर्ग कुल्हा फूका, जल्दी, मेजबान छै। हेतै सब चटना नहि नहि आना यहाँ हम हम तुरन्ते आबै छै लए कऽ। हेतै, लिअ जाउ। की करबै, अंगनो बहारैत बहारैत चलि गेल छलियै। बाड़ीमे चलि गेल छलै बकरी, कोबी सब खा लेलकै आ माँ केना चलि गेल छै थाहे नहि छै। घर दुआरि आ बाड़ी झाड़ी हमर सब उजड़ि गेलै। एक महीना 10 दिनके लागि गेलियै, एक महीना रहि गेलियै। मायके मन खराब छलै, कहलकै रह, रहऽ पड़लै। आ बुढ़िया नीके खातिर बात कहै छै आ गारि पढ़ै छै। हमरे धन सम्पत्ति छियै ने, ओ तऽ मरतै तऽ लऽ कऽ तऽ नहि जेतै, हमरे रहतै। काल्हि भने हमरे अरैज के देना छै, हमरे रहतै ने, हमरे खातिर कहै छै। की करबै, ले आब नहि जेबै हम नैहरा। हमर साउस हमरा नीक बात कहै छै। ओहो तऽ हमरे खातिर कहै छै, दोसरके खातिर तऽ नहि कहै छै। की कहबै, हमरे गलती छै। आब हम नहि जेबै। जेबो करबै, आइ जेबै, काल्हि भने घुरि के चलि अयबै। आइ 10 दिन आ एक महीना नहि रहबै, नहि तऽ हमर घर दुआरि सब उजड़ि जेतै, हमर किछो नहि रहतै, हमर किछो नहि। जाले हमर साउस छै ताले या तऽ बुझै छै जाइ छै, एक महीना रहि जाइ छै। जब साउस नहि रहतै तऽ ककरा बल पर छोड़ि कऽ जेबै? हमे नहि, नहि जेबै, हम जेबे नहि करबै। हमर साउस नीक बात कहै छै कि अपन बाड़ी झाड़ी, अपन घर दुआरि फेर अपने होइ छै। आ नैहरामे गेलियै, एते दिना रहलियै आ हमर घर दुआरि उजड़ि गेलै। ओ तऽ हम नैहरा तऽ हमरा काम नहि देतै। मायाके जाल छियै एकटा। 10 दिन 10 राति रहल। दीवाना नहीं आइए। अच्छा हेतै, नेने आबै छी, बुझलियै? जल्दी नहीं आना। भैंसी के देबै? बाछी का। अच्छा हेतै, नेने आबै छी। जल्दी ला, जल्दी ला। हेतै, लेने आबै छियै। यही में से कन्हे राखल आटा। नहि, नहि आबै छी।